सर्दी भऽ जेतै छौड़ा के। अरे नहीं होते सर्दी, हमरा खाइयो के बड मन करै छल। गे मौगी, ई ने पोटा चुआ लिया बच्चा जखन गे, एतौ तखन। अहाँ ओना नहि करू। एना नहि करी है। पाहुना, अहाँ ओना नहि करू। बहिन के ले खो, सबटा केला तोरा खाइ के छौ तब। एना नहि हेतै, एकरा जगह पर हम खा लेबै तऽ अहाँ के होत। अहाँ की करब? अहाँ के होत। अहाँ के अहाँ के दर्द होइया। मारबै। आँय? आकर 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 आ हाँ आकर सब गे मौगी, सब खो। गे नहि खो, नहि खो। पकड़ू, मन खियाओ। बुझा। कतै है पाहुन? आले आले। सेब हम सेहो लऽ कऽ एलियै अपन बुआ। बहिन ला। हे, सेब काटि कऽ दियौ तऽ। भूत पड़ के अखन राखौ ना। अरे, ई काटि तऽ कऽ- दर्द के मारे कराहि रहल छै आ ई और हे, हमर बहिन पुतवा की बहिन धी, तकरा ला हम खेलौना सेहो लेने छियै। कते नीक लगतै खेलतै तऽ। हे भाई, केना पिट पिटा रहल है। देखै छी कते मन से खेल रहल है। बड नीक खेलौना आनि देली। जेठ साउस जी केहन छथिन? अखन भेलै धिया पुता हाय ना, पहिले पिट पिटाबै वाला के बजा। अरे खेलौना दह मतलब होतै तऽ अपन खेलतै, खेलौना के ना। कहै नहि छै घर बसा नहि, लुकेरा पहिले आबि गेलै। आँय, दियौ ने यौ। बात करैया आले। लेकिन हमरा एको बात समझ में नहीं अबैया। आले। शादी के बेसी दिन भेलै हन, 6 महीना बियाह के भेलै हे, बच्चा 9 महीना के पेट में कोना भऽ गेलै? की कहै छथिन जेठ साउस जी? कथी सोचै छथिन? हम ई सोचै छियै, भादो, आसिन, कार्तिक, अगहन, पूस, माघ। माघ चले है ना? माघ ए, माघ चले है। माघ चलै है। हाँ गे, तो तोहर बियाह के 6 महीना में भेल तो 9 महीना के बौआ केना हो पेट में? की बजै छी दीदी तऽ? मारबै। हाँ। ई की बाजै छथिन जेठ साउस जी? सही में हाँ, ई बात कतेको रास्ता में हमरा कहबो केलक, कहबो केली कि हमर बहिन के होनहारी है, जाइ छियै तऽ कहलकै आइया सने सने गेली कि बहिन के शादी के कते दिन भेल गो ते होनहारी है। आ सही में जोड़ै छै, देखियौ हे। हाँ, कनि जोड़ियौ तऽ। भादो, आसिन, कार्तिक, अगहन, पूस, माघ। माघ। 6 महीना। मरबै, ई तऽ बात सही कहै छथिन। अब बुझ, 6 महीना बियाह के भेलै आ 9 महीना के बच्चा कतऽ से चलि एलै? आँय, देख दिया हाँ, ई तऽ अजीब बात छै। मरबै गे मगी, गे गे, की सुनै छै गे? हाय। सतमसिया बच्चा हेतै। हाँ गे। सतमसिया जे सातो हेतै। महीना कहाँ भेल हुआ? 7 महीना कहाँ भेल? तऽ 7 7 महीना होइते बियाह के तब ने सतमसुआ हेतै। गजब गई। बतेबै कि नहि बतेबै? नहि तऽ हम अखन हम मुँह के फुला देबो मारैत मारैत। पाहुन पाहुन, नहीं नहीं, रुको। नहीं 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 नहीं। आराम से। अखन अखन हम कुछ नहीं सुनबै। आराम से। जेठ पूछा दू ना। जेठ साउस जी, हम एकरा एखन के एखन हम विदा कऽ देबै, नहि बतेबै। पाहुन सने गेल छी एहन अवस्था में अहाँ भेजबे एकरा तऽ सा? हाँ तऽ भेज नहि देबै? आँय। पहिले बात के बुझू, हमरा पूछा दिअ, ओकर बाद की है नहीं है तकर बाद ने फैसला लेबै कि बात बुझला से पहिले बुझा। फैसला लेबै? तऽ हमरा बतेतै नहि ई? अरे हम पूछै छी। बुझा। उठ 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 तू। अच्छा ठीक छै, हिनका अगर बतेतै तऽ पूछथिन, पूछथिन ई अपने से। आराम से। तोरी बहिनी, बुझहक, बाप रे बाप, डाका डलि गेल हमरा, डाका डलि गेल। गे, ई की छै? बियाह के तोरा 6 महीना भेलौ हँ, आइ 9 महीना के बच्चा केना हो पेट में? कह तू, कह ना गे। बहिन छियो हमरा से तो कम से कम कह, नहीं छुपा, कह ना गे। कह कह मौगी, कह, कही कही कही। चल, कह कह, की बात? दीदी, एगो बात कहबो तो बुरा नहीं न मानबी तू? नहीं बुरा मानबो, नहीं बुरा मानबो तो कह ना गे। तोहर बहिन छी हम, सब बात हम बुझ के पेट में रख लेबो, अपना पेट में रख लेबो। शादी से पहले हम तोरा ठिन गेल छलू ना? हाँ। तऽ तू सब दिन जाइ छली मंदिर पूजा करे ले भोरे भोरे उठ के। हाँ। तऽ न सब दिन न जीजाजी हमरा आबि के घंटी बजा दै छै। तोरी बहिनी, बुझहक, आँय, सारू घंटी बजा देलकै। की सोचलकै उ? हमर घर वाला, हमर घर वाला, ई बच्चा जीजाजी के हो? अरे भाई, बुझाक तऽ सारू के की बुझेलै? मंदिर के घंटी छै से जाके डोला दै छलै, टनटना दै छलै। आँय, मटकुरी हमर, दूध हमर, आ सारा के जोरन सारू दऽ देलकै। के बहिन के, बहिन के केहन भऽ गेल के लाज शरम नहि होय हा? केहन छै आइ गे? अपने बहिन के सुहाग के तो उजार ले के, वो हमर सामान है, हमर चीज है, हमर धन संपत्ति पर तू केना राज करबे? तू केना राज करबे? आइ लेकिन लेकिन हम छोड़बै नहि ओहि बेलज्जा बेठुल्ला सारूके हम छोड़बै नहि अखन हम ओकरा फोन कऽ के पोल्हा के बजबै छियै आ भितरिया मारि खूब के मारबै ओकरा जड़ि भिड़ा के मारबै गे दैया गे दैया गे चोरो चोरी करे है तो अपन घर छोड़ के से तू हमरे घर बर्बाद कर दे दीदी हम तू बुरा नहीं मानिए एते फोन करै छियै फोन करै दे हेलो हेलो सारू हाँ हाँ कहलहुँ कहाँ छी आइ अखन हम नाला के खोचारै करै छी आ नालाके खोचारी करै छी हाँ अहाँ अहूँके ओनाहिते खोचरिया करब हे कहलहुँ की ई की बाजि रहल छी यौ अरे देखिए देखिए ई की बाजि रहल छियै एना हम ई बाजै लए कहै कहै लए चाहलहुँ कि हमरो नाला जाम भऽ गेल है कनि आबिके खोचरिया दऽ दैतियै हाँ गोबा लग हेतै आदमी खोचरिया के बाहर बुझियौ नहि भेटलै ताहि दुआरे खैर ई सब बात छोड़ू सारू कहलहुँ की हाँ आउ ने हमरा घर पर सरहुआइनो आयल छथुन आ अहूँ अयबै तऽ कते नीक लगतै आँय हमरा फुर्सत नहि यऽ एखन यौ सरबा नहि तऽ सरवो एक नंबर के चलाक ये कने तो पोल्हा के तऽ बजबे पड़तै आहे सारू हाँ हाँ कहलहुँ खस्सी के मांस आनै छियै आ एगो खम मारतै ललका आउ ना ओ खस्सी के मीट आ खम मारतै हाँ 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 ए तब तऽ मजा आबि जेतै यौ अरे दुनू सारू मिल के पीबै बढ़िया लगतै दारू आय तहन तऽ खूब मजा आबि जेतै दुनू गोरा मिल के पियब तऽ हँ राखै छी तऽ ठीक छै ठीक छै आ सारू आ तकर बाद तोरा बतबै छियौ नहि गाड़ि के छटा केहन भऽ गेल आय, हम कहलियै हमर बहिन के होनहारी हम बाप रे बाप की भेल अहाँके की भेल पाहुन हो दैबा हो दैबा की भेल कहाँ कुछ भेलै की भेलै कुछ भेलै की नहि बतेलक ई हाँ छवे महीना के है कहाना हाँ छः महीना के हाँ ई छः महीना के छह मसुआ भऽ जाइ धिया पुता कखनो कखनो भऽ जाइ छह मसुआ छः मसुआ धिया पुता भऽ जाइ है हैं कही न कि हमरे श्याम वाला छै कही न किया तू कभी तू तऽ बचबै लए चाहै छी अपना श्या के नाम हैं तू केना बता सकै छी खाली अबै दी तोरा श्या के तकर बाद हम बतबै छी आय गो माय के माय गे दैया गे दैया हमरा तऽ छाती फटि रहल दूध आयल के दूध के छाती फटि रहल केना हमरा से के साथे के दीदी जे भेलै से भऽ गेलै ने मर्दबा के नहि कहै खाली अबै दहक अबै दहक आइ तकर बाद हम बताबै छी यौ सारू अरे ला ये मांगे ये मांगे आबि गेलै यौ बाप हाय हाय गे माय के माय हमर बच्चा के कुछो भऽ जेतै कते हाय या या पाहुन या पाहुन दीदी ई जीजाजी के किया भीतर लगे एखन के के माय के ही चले आबि गेलै गाय हाय या या पाहुन या सारू के कते के लिए छोड़ दियो ने या गे जीजा के मार देतो गाय हाय या सुनै छियै पाहुन जीजाजी के किया मारै छियै यो छोड़ दियो हमरा सा के या नहीं के सा या ओकरा हम मार देबै नहीं के सा जीजा के मैया के मैया के दैया के दैया गजब के गोची तू के बजो तेरा कारण तो भर रहले के के माई के हम चूड़ी फोड़ ले हम चूड़ी फोड़ ले हम मसमात हो ना हम मसमात भ गेली हम विधवा भ गेली के दे के दे केकरा पर गए के केकरा पर हम गए हमरा कुछ नहीं पूरा गए या बोलो ना कथी के हल्ला रे चुनालाल बाबू कथी के हल्ला छै जा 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 कथी ला मारे है ओकरा किया ने मारिए भने हम मारलिए ओकरा की भेलै रे तोरा बात पता छौ की की कहियो बाबू हम तऽ कतौ भऽ के नहि रहलू कतौ मुँह देखाबै लायक नहि रहलू कतौ मुंह देखाबे लायक नहि रहली अरे की बाजै छै हमरा किछ समझ में नहि आबि रहल। केकरा कहबै के पतिएतै आ जकारे कहबै से लतिएतै न हो बाबू हो सहोदारा। पूरा पुनाट के फुला देलक मारे दुआरे। पुनाट के फुला देलक। ए पीती रे। ये दीदी के छोड़ दे दीदी। बाबू रे बउआ, रे बउआ रे, की भेलै रे? हमर कलेजा कांपे लागल रे। की कहिया बाबू, हमरा कन्या के पेट में जे धिया पुता है, हाँ, उ सारू वाला है। हे, की कबला तोरा कन्या के पेट में धिया पुता उ सारू वाला है? हाँ। तोरी बहिनी के रे, केकरो धिया पुता हमरा दादा दादा कहते नहीं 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 नहीं। बुझे ना, दोसर के जंजाल धिया पुता है, हमरा बाबू बाबू कहते निक नहीं लगता है। नहीं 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 नहीं। ना छोड़बो, जान चलेबै, जान लेबै। जान तो हम ललबै। हमर से हम जान ले। उठ मत चल पहिले। आई पुरबा से पहिले करवाबै दिया के पुरबा से। केनिया एके शर्त पर अहाँके जान बख्शब। गति? जब तक हमर शर्त पूरा नहीं करबै तब तक हम अहाँके जान गति नहि पूरा करबै ने? कहलहुँ, ई जे धिया पुता हमरा कन्या के पेट में छै, जब तक भऽ नहि जाइ है तब तक अहाँके खर्चा दै पड़त। धिया पुता भऽ गेलै तैयो खर्चा देबै। कोनो तरहके बड़ बीमारी धिया पुताके ओकरा मायके हेतै, ताहिमे खर्चा सोलहन्नी अहाँ देबै। सब नहीं देबै तोरे। जब तक बच्चा छटगर नहीं हेतै तब तक खर्चा अहाँ नहीं, आधा आधी हम दे। नहीं नहीं नहीं। यौ, केला के छिलका सही हमर बेटा कहलकै हँ, हमरा पुतौआ के पेट में पेश देलहुँ। हाँ, हमर के बेटा खर्चा उठेतै यौ, सब खर्चा। दैया के दैया के दैया के के दोसर के धिया पुता के हमर से खर्चा देते के दाता। दोसर के जलमेल के हम जलमे त पूरा खर्चा जोड़ते बनसा, आ हमर बहन के जलमेल के पूरा खर्चा जोड़ते। केना केना होई, हमरा कुछ न बुझाय के माय। हाय खेलरिया जेठ साउस, ई की बाजै छथिन? आँय, हिनके से नहि जन्मा देलकै ओहि पेट में? अरे त हमरा ने होय त एकरा में किया फसलकै? तऽ उ तऽ स्या के कहथिन ना, जब पेश देलकै हमरा बहू के तब तऽ उएह खर्चा उठेतै। आँय, पेशवे के लिए तो किए तो बात क्या लुआ है? अरे भाई तोरी बहिन मटकुरी यहाँ। मार। हम से समझ छै। बुझल तोरी बहिन सरवाई हमर साहू जैया गेन्हैन गेन्हैन पादै है। गेलहन गेलहन ने जेना नाला के साफ ने करा बदबू के तेनाहिते बदबू केलकै रे बउआ। मरवा मारे तो मारे तो हमरा भाई के पता तो लगे हमरा। ओ, छी छी छी, नाला सन के बदबू आबै। अयो जीजाजी, अहाँ हे दियो दियो आते त कते पादै छी अहाँ। बाप रे बाप, हाय हाय, जलखिन के ले जाता से। हमरा चारा लागि गेल। गे माय के भगवान से। जेठ सब्जी अपना से के संभारू। से के अपना से के संभारू। हम त आइ छोड़ि तारीख के देबै। बाद हमरा घर वाली दिस ताकलक तऽ सोझे आँखि निकालि लेबै हम तकुआ लग। ओकरा फांसी लगा के हम मर जेबै, नहीं रहबै हम। बुझा, ओकरा फांसी लगेतै आ मरतै हमर जेठ साउस, ई कोन बात कहलकै? आँय? बउआ। की बाबू? की करबह, छोड़। जलमायल धिया पुता बान्हल घर नसीब वाला के मिलै छै। हे बाप के हलुआ ने तऽ तू तऽ और हमरा अथी करे जा। बुझियौ सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियौ, आँय अब की करबै? हमहूँ मारि पीट तऽ केलियै अपना भरि, लेकिन सम्हरि नहि पेलै। अब जब पेश देलकै हमर साढ़ू तऽ ओ कतऽसँ सम्हरतै यौ? आँय, अहें सब कहियौ, की करबै? लऽ दऽ के लपेट लेलियै बातके, नहि तऽ लोक सब सुनतै तऽ आओर हमरा हँसी करत, हँसत दूसत लोक सब। ताहि दुआरे कहै छै एगो कहावतमे, बान्हल घर आ जन्मायल धिया पुता नसीबे वाला के मिलै छै। अरे भले ककरो धिया पुता रहे, लेकिन पापा पापा तऽ हमरे कहतै ने।